नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल और अखन हम लोहट चीनी मिल छी में छी। ई देख सकै छी ई लोहट के जे हाल छै। चीनी मिल एक समय में एतऽ कल कारखाना के एतऽ आवाज अबै छलै, आइ पूरा सन्नाटा छै। बगल में कुछ अहाँके फट फट करऽ के आवाज आबैत हैत। ई कुछ काटल जा रहल है या की करल जा रहल छै नहि बुझै छी, लेकिन हम ओतौ जायब और एतुक्का जे हाल देख रहल छियै ककरो तऽ छुपल नहि अइ। और हम चाहब जे अहाँके एतऽके हमर कैमरामैनके कहबनि जे कनि सबटा देखैथिन। और एतऽके जे हाल छै, 1914 में एकर निर्माण कयल गेलै। 1914 में निर्माण कयल गेलै। एहि बीच बढ़िआँ एकर रिस्पॉन्स रहलै। एतऽसँ कमाइ जतक भेलै सब सकरी या रैयाममे खोलल गेलै। और एतुका अंग्रेज जब शासन करऽ एलै भारतमे तऽ ओ देखलकै जे सीमा देखलकै कि ई मिथिलाञ्चलके जे हमर जब सबके जे सीमा अबै छै ओहि सीमा पानिके मामलामे बहुत सुदृढ़ छै। किया तऽ हमसब नेपालके बगलमे छियै, नेपालके बगलमे एहि लए छियै ताहि दुआरे हमरा सबके अंग्रेजके द्वारा ई खोलल गेल 1914 में। एहि फिलहालमे कतेक सरकार एलै गेलै, कुछ सरकारके कारण एतुका हालत एहन बनलै और तब से एहन छै, ककरो ध्यान नहि छै। एतऽ से दूर 14-15 किलोमीटर के दूरी पर मधुबनी के समीर महासेठ जे वर्तमान उद्योग मंत्री छथि, हुनकरो पर एकटा आरोप छनि जे एतऽ चीनी मिल के बदले अगर ओ आयल छलखिन एतऽ नापि उप के लऽ गेल छलखिन। और एतुक्का जे ग्रामीण के अनुसार कहल जा रहल है जे एतऽ इथेनॉल के एतऽ फैक्ट्री लगाबऽ के कोशिश में छनि। और एतुक्का कुछ लोग सबसे हम पूछऽ चाहबै, की नाम भेल अहाँके? अशोक कुमार यादव। अशोक जी, अहाँ एतै छियै, लोहट के निवासी छियै? हाँ, लोहट के निवासी। ई जे चीनी मिल के एना दशा छै, ई कोई भी सरकार या कोई भी जे एहन पदाधिकारीगण नहि अबै छथि? के होतै, एतऽ तऽ रहै जे सबटा बेच रहल है, एकदम देख रहल छै स्थिति की है। पानि वर्षा छलै, देखियौ ओहिमे की सब। ई जे अभी जे हम चाहब ई एक समय में की छलै बतियो पर? ई पानि वर्षा छलै, ई जे देखै छियै ओ बाउंड्री जे लागल है, जी, बस एहिके ऊपर से पानी झरना के तरह गिरै छलै, पानी ठंडा कयल जाइ छलै, एहिके बाद फेर मिल में रिटर्न ओहि हिसाब से जाइ। अच्छा, हियाँ ई पानी ठंडा करे के प्रोसेस छलै? हाँ। एक समय में तऽ पानी ठंडा कऽ के चीनी में जे छै निर्माण में एतुका अथी पानी काज आबै छलै, सएह ने? हाँ। और अखन जे आवाज आबि रहल है अहाँके उदय जी, जे हम चाहब ई कथी के आवाज? ई लोहा काटि रहल है ने, बिका जे गेल है कबाड़ा वाला जे खरीदने। अच्छा, से ओ स्क्रैप वाला ओ काटि रहल छै। हाँ हाँ, पूरा ईंटा बिक गेलै, पूरा घर बिक गेलै, देखे रहल छियै पूरा स्थिति की है। देख सकै छियै जे की हालत है बिहार में। ओनाही रोजगार नहि छै, बेरोजगार नहि छै लोक, बेरोजगार में बिहार से बाहर नहि जाइ छै, एही एही बात पर जाइ छै जे बिहार में कोनो कल कारखाना नहि छै आ जे छै ओकरो आब बंद के नौबत में छै। उहे चलि रहल छै जे बुझै छी अहाँ सब। हम चाहबनि जे कैमरामैन के कनि पूरा देखेथिन जे एतऽ के की दशा छै। एतऽ के जे चाचा छनि, हम हिनका से कुछ पूछबनि कि चाचा ई एकर जे हाल छै, ई की जे रैयाम लोहट चीनी मिल के और केना की है, सरकार के कोनो नजर नहि छै की? सरकार के तऽ ई भेल कि हमरा सबके एतऽ जे कुछ छल से सब चीज बर्बादे भऽ गेल जी। और दरभंगा महाराज साहब के एहिजा से नाम मिटा गेलै। बिल्कुल। हाँ, दरभंगा महाराज साहब के नाम मिटा गेलै। आँय, आ एहिजा तऽ चाचा हम अहाँके रोकब चाहबै, ई दरभंगा महाराज के मतलब निगरानी में ई बनल छलै? ई दरभंगे महाराज साहब खुद ई फैक्ट्री बनौने छलखिन हन। अच्छा। बुझलियै ने? आ ओहिमे सब हम तऽ वर्करे छलहुँ हन, ने एकोटा पाइ देलक हन ने किछो, भटकि रहल छी। बिल्कुल बिल्कुल। बिल्कुल। तऽ फेर अहाँ सबके कोनो अनुदान सरकार के अखन तरफ से नहि? किछु नहि अनुदान भेट रहल है, किछु नहि। देख सकै छियै जे एतुका ग्रामीण सब छै जे एतऽ से जुड़ल छनि, एतऽ जे कर्मचारी जे एतऽ काम करै छलखिन ओकरा सबके अखन तक कोनो तरहके पाइ नहि मिललै, सब कर्जामे छै, कर्जा सरकार पर छै, आखिर के देतै, के देतै एकर पाइ? यहाँ के स्क्रैप भी पूरा बिक बिक के जा आ एतुका स्क्रैप जे छै, जे एतऽ के लोहा या कोई भी वगैरह चीज सब, ई सब बिका रहल छै, कोई देखनिहार नहि छै, कोई पालनहार नहि छै। और अपने देख रहल छियै जे एतऽ के हाल, एतऽ के बदहाली जे सरकार के नजर में नहि छै। और चाचा छनि, हम चाचा से पूछबनि एतुका बारे में। चाचा, अपने नाम की भेलै पहिले? राम नारायण मंडल। चाचा, अहाँ ई लोहट के बारे में आइ के नहि छियै, अहाँ तऽ बहुत एतऽ से पुरान एतऽ से छियै, जान पहचान एतऽ चीनी के, मिल। चीनी के बारे में बुझल है पूरा? चीनी मिल में हम सब कार्यरत छलहुँ। जी। ओहि मिल में हम एक कर्मी के रूप में काम करै छलहुँ। जी। 1997 में ई मिल बंद भऽ गेलै। अच्छा। 1997 के मिलमे बन्द भेलाके बाद हमरा सबके नहि कोइ तरहके सूचना भेल, नहि चिट्ठी मिलल जे अहाँ सब घर बैठ गेलहुँ। तकर बाद अहाँके 2017मे सरकार द्वारा एहि मिलके बकाया राशि एलै। DM साहेब मधुबनीके यहाँ ओतऽ आयल छै। 17 से अखन तक हमरा सबके भुगतान नहि भऽ पेलै। एहि भुगतानके प्रक्रिया अहाँके फिलहाल 22 ईस्वीसँ जारी भेलै हँ। तऽ एहिमे किछु व्यक्तिके 533 आदमीके बिल बनलै। हमसभ एहिमे 1400 कर्मी छलियै। 1400 कर्मीमे 533 आदमीके बिल बनलै आ ओ बिल बनि कऽ पटना गेलै। पटनासँ ऑडिट भऽ कऽ एलै तऽ 533मे 350के भुगतान भेलै हँ, आओर के बाकिए। कनि अहाँसँ हम बात करब। एतुक्का जे हाल छै जे लोहटके, तऽ सामान चोरी भऽ रहल छै, स्क्रैप ई सब वाला प्रॉब्लम आबि रहल छै, केना की छै? स्क्रैप चोरी नहि होइ छै सर। ई सब जे बेचलखिन हन, ओ कबाड़ा वाला के देलकै हन, ओ लऽ जाइ छै सबटा खोलि के, ट्रक के ट्रक, राति के ट्रक जाइ छै। मने ई चिनिया वाला बेच रहल छै? हँ, अपन सामान वएह लऽ जा रहल छै सबटा काटि काटि के। आ राति के 18 चकवा से हरदम लागल रहै छै। राति के जाइ छै गाड़ी। देख सकै छी, एतुक्का लोक सबके द्वारा अनुमान लगा रहल छै जे जे एतुक्का जे अथी छै, वएह चोरी मे लागल छै, वएह चोरी कऽ रहल छै। अब की करबै? जे पालनहार छै, जे कर्ता धर्ता छै, सएह चोरी कऽ रहल छै। की कहि सकै छी अहाँ एहि पर? अशोक जी, की लगैया, चीनी मिल स्टार्ट होता है? चीनी मिल तऽ आब नहिए होय वाला है, लेकिन एतऽ ई है जे इथेनॉल के फैक्ट्री चालू होय वाला है। तऽ चीनी मिल के जगह इथेनॉल के ई केना भेलै? आ हालांकि चीनी के जगह तऽ चीनियो उत्पादन होइके चाही ने। ई इथेनॉल वाला किया घुसा रहल छै? इथेनॉल वाला वएह सरकार कऽ रहल है, जगह के खराब कऽ रहल है, एतुका पानी मने खराब की होइ छै। कारण की भऽ सकै एकर? कारण ई जे सबटा बुझबे करै छै जे खेनहार आदमी सब सबटा खा सही रहल है। बात। अहाँ सब एहि ग्रामीण छियै, एतऽ के जे एतऽ देखैत होबै चीनी मिल के, सुनलियै अथी हालमे चोरी भऽ गेलै, पटरी काटि के लऽ गेलै, कुछ अथी भऽ गेलै। पटरी तऽ ई कबाड़े वाला सब कटलकै ने। जे कबाड़ा ई लोहा खरीदने, वएह कटलकै आ बिना वजह कोई ट्रैक्टर वाला के अंदर सही ठोकि बात। रहल है से चल, कर बहुत बहुत धन्यवाद। देख सकै छी एतऽ जे हालात छै, एतऽ के जे संपत्ति जे सरकार के बिहार के अर्जित जे छै, जेकर चोर सब एतुक्का जगह के काटि रहल छै और एतुक्का जे जे मिथिला के या बिहार के जे एहन धरोहर सबके ओकरा नष्ट कऽ रहल छै। एहि गाँवसँ लगभग 30-40 गाँवके आदमीके पेट भरै छलै। ओहि गाँवके हालत अभी बदतर छै। बिहारके वर्तमान सरकार और जे उद्योग मंत्री छथि समीर महासेठ।